नमस्कार। आर एस मैथिली चैनलमे अपनेके स्वागत अछि। आइ हमसभ एहि वीडियोके अन्तर्गत देखब शब्दालङ्कारक किछु भेद, जाहिमे एहिसँ पूर्वक वीडियोमे हमसभ देख चुकल छी शब्दालङ्कारक तीनटा भेद, जाहिमे अनुप्रास अलङ्कार, यमक अलङ्कार आओर श्लेष अलङ्कार। एहि तीनू अलङ्कारके देख चुकल छी, उल्लेख भऽ चुकल अछि। आ एहि वीडियोके अन्तर्गत हमसभ देखब तीनटा आओर शब्दालङ्कार बचि गेल अछि, वक्रोक्ति अलङ्कार, विप्सा अलङ्कार आ पुनरुक्ता भास अलङ्कार। एहि तीनू अलङ्कारक ओहिमे चर्चा कयल जायत। तऽ अपने एखन तक आर एस मैथिली चैनलके सब्सक्राइब नहि कयने छी तऽ सब्सक्राइब कऽ लिअ आ लाइक शेयर सेहो करी। आउ तब हमसभ चर्चा करै छी शब्दालङ्कारक चारिम अलङ्कार अछि वक्रोक्ति अलङ्कार। वक्रोक्तिके अर्थ होइत अछि टेढ़ उक्ति। जँ श्रोता वक्ताक उक्ति वा बातके ओकर वास्तविक अर्थसँ भिन्न आन अर्थ बुझि जाइत अछि तऽ ओ भेल वक्रोक्ति अलङ्कार। जखन श्रोता किछु आन बात कहैत रहैत अछि वक्ता, लेकिन श्रोता ओहिके कोनो आने अर्थ बुझि जाइत अछि, तऽ ओ एहन पद जे लिखल रहत तऽ ओ भऽ जायत वक्रोक्ति अलङ्कारमे। जेना उदाहरणके माध्यमसँ देखै छी, पहिल उदाहरण अछि जाहिमे एकटा सखी दोसर सखीसँ बात कऽ रहल अछि। सखी एक, सखी दू। तऽ पहिल सखी कहि रहल अछि, हे सखी भानससँ अधिक परसबमे श्रम होय। परसब माने भऽ गेल कोनो भोजनके परसि कऽ जे खियबैत, ताहिके अर्थमे जे हे सखी भानससँ अधिक परसबमे श्रम होय, माने भानस बनेबाकसँ अधिक परसिके खियेबाकमे श्रम अधिक अछि। मुदा दोसर सखी ओहिके किछु आओर अर्थ बुझि जाइत अछि आ कहैत अछि, परसब दुःख जे जान सखी जकरा परसब होय। तऽ एहिमे ओहिठाम परसबके अर्थ भऽ गेल, दोसर सखी बुझि लेलनि जे परसब पीड़ा जखन बच्चाके जन्म घड़ीके होइत अछि ताहि पीड़ाके बुझिके ओ कहि देलक जे परसब दुःख जे जान सखी जकरा परसब होय। ताहिमे देखियौ पदके अर्थ कहैके भाव किछु आओर छलै, लेकिन दोसर जे अछि सुननाहर ओहिके किछु आओर भाव समझिके ओहिके सहमति व्यक्त कयने छथि जे हँ, जे परसब दुःख जे जान सखी जकरा परसब होय। अर्थात पहिल जे परसब अछि ताहिके अर्थ भऽ गेल भोजन परसिके खुएबाक अर्थमे, लेकिन दोसर पदमे जे अछि, दोसर पाँतिमे जे परसब अछि, जे बच्चाके जन्म घड़ीके जे परसब पीड़ा होइत अछि ताहिके अर्थमे। तऽ भऽ गेल टेढ़ उक्ति। सखीके कहबाक तात्पर्य किछु आओर छलै, लेकिन जे सुनलक श्रोताके बुझबाक किछु आओर बुझि लेलक ओहि पदके, तऽ भऽ गेल वक्रोक्ति अलङ्कारक पद। तऽ एहन पद भऽ गेल वक्रोक्ति अलङ्कारक उदाहरण। आउ एकटा आओर उदाहरण देखै छी वक्रोक्ति अलङ्कारक। दोसर उदाहरणमे कहैत अछि, दूटा सखी अछि, इहोमे एक आ दू। तऽ पहिल कहि रहल अछि, हे अली, हे अली, अलीके अर्थ भेल सखी, हे सखी पिय पाबिके लूटल अनुपम चैन। एहिमे देखियौ, हे अली पिय पाबिके, पी के अर्थ भेल पिय पाबिके लूटल अनुपम चैन, मने ओहिठाम पी के अर्थ भऽ गेल पी माने स्वामी, पतिके अर्थमे, जे हम अपना पतिक सङ्ग पी कतहु प्रवासमे हेथिन, ओ आयल हेथिन, तऽ ओहिके बादसँ अपना सखीके बारेमे, सखीसँ अपन पतिके सम्बन्धमे चर्चा कऽ रहल छथि जे हम पिय पाबिके लूटल अनुपम चैन, जे पिया आयल तऽ हमरा की भेल, चैन भेल। आ दोसर अछि, आ दोसर सखी जे अछि पियके अर्थमे किछु आन बुझि लैत अछि आ ओ कहैत अछि, की दरसँ पिय पाबिके हमहूँ चाहै छी लेल। तऽ ओ पीके अर्थमे बुझि लेलक बर्तन, पीके अर्थ भेल बर्तन आ पिय माने भेल स्वामी। लेकिन दो पी दोसर सखी एहि शब्दके पदके बुझि लेलक किछु आन शब्द, कोनो आन अर्थमे बुझि लै छथि, तैँ ओ भऽ गेल टेढ़ उक्तिके समझ। ओहिमे कहै छथि हे अल्ली पिय पाबिके लूटल अनुपम चैन, आ दोसर कहै छथि की दरसँ पिय पाबिके हमहूँ चाहै छी लेल, जे अहाँ की दरसँ बर्तन खरीदलहुँ हमहूँ लै लए चाहै छी। तऽ ओहिमे प्रथम सखी कहलक किछु आओर, लेकिन दोसर सखीके जे श्रोता छल वक्ता किछु आओर चीज कहलक, श्रोता जे छल किछु आने बुझि लेलक, तऽ ओ भऽ गेल वक्रोक्ति अलङ्कारक पद। तऽ इहो भऽ गेल वक्रोक्ति अलङ्कारक उदाहरण। तऽ एहि तरहे वक्रोक्ति अलङ्कारके बुझबाक भेल जे श्रोता किछु आओर कहत, वक्ता किछु आओर कहत, लेकिन श्रोता एहिके किछु आओरे अर्थ समझि लैत अछि, तऽ भऽ गेल वक्रोक्ति अलङ्कार। अगिला अलङ्कार अछि पाँचम विप्सा, पुनरुक्ति अलङ्कार सेहो कहल जाइत अछि। विप्सा अलङ्कार जकरा पुनरुक्ति अलङ्कार सेहो कहल जाइत अछि। तऽ एहिमे अछि विप्सा अलङ्कार। विप्साके होइत अछि जे तीव्र सम्प्रेषण हेतु कोनो भावके कोनो तीव्र सम्प्रेषण माने गति से व्यक्त करैके लेल जतऽ आनन्द उल्लास आ विस्मय आदिसँ प्रेरित भऽ कऽ शब्दके दोहराओल जाइत अछि तऽ पुनरुक्ति या विप्सा अलङ्कार कहल जाइत अछि। अर्थात कोइ आनन्द उल्लास आ खुशीसँ आ कोनो आश्चर्य व्यक्त करैके लेल कोनो शब्दके अचानक अनायासे दोहरा दैत अछि तऽ ओ भऽ जायत विप्सा अलङ्कार पद। जेना देखू आगाँ उदाहरणमे देखब विप्सा अलङ्कारक उदाहरण भऽ गेल कोइ व्यक्ति जेना आबि रहल छै, एहिमे पहिल उदाहरणमे अछि हँ हँ हुनका रोकियौ नहि। मानि लिअ कोइ विशिष्ट आदमी आबि रहल छथि आ दोसर आदमी हुनका नहि पहचानि रहल छनि, आ जे हुनका पहचानि रहल छनि ओ अचानक हुनकर नजरि गेलै ओहिपर जे हुनका कोइ विशिष्ट आदमी छै, हुनका कोइ गेटेपर रोकि रहल छनि, तऽ अचानक अनायास ओ हुनका मुँहसँ निकलै छै हँ हँ हुनका रोकियौ नहि। तऽ ओ भऽ गेल विप्सा अलङ्कार। मने देखियौ हँ हँ भेल दू बेर अचानक मुँहसँ निकलि जाय हँ हँ हुनका रोकियौ नहि कहै छथि, तऽ ओ भऽ गेल विप्सा अलङ्कारक उदाहरण। विप्सा अलङ्कारक पहचानबाक चिन्हबाक एकटा आओर अथी लक्षण अछि जाहिमे विस्मयादि बोधक चिन्ह लगाओल जाइत अछि, एक्सक्लामेटरी सेंटेंस। देखियौ एनाके जे पद लगाओल अछि तऽ ओ भऽ गेल एक्सक्लामेटरी माने विस्मयादि बोधक चिन्ह। अगिला एक उदाहरण अछि जेना कोइ खेलमे जीत जाइ छथि तऽ फेर कहै छथि हिप हिप हुर्रे, तऽ ओ की भेल आनन्द उल्लाससँ जे हुनका मुँहसँ अचानक एहन शब्द निकललै तऽ ओ भऽ गेल विप्सा अलङ्कारक लक्षण। तेसर एगो आओर उदाहरण देखू जेना कोनो घृणित वस्तुके देखै छै अनायास मुँहसँ निकलि जाइत अछि छी छी केहन घृणित अछि, तऽ छी छी शब्द आयल तऽ विस्मयादि बोधकके व्यक्त कऽ रहल अछि आ विप्सा अलङ्कारक लक्षण भऽ गेल। जेना लिअ हरि हरि के दिल दारुण बाधा, चारिम अछि जे हरि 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 अचानक मुँहसँ निकलि गेल। जेना अगिला उदाहरणमे अछि राम राम ई की कयलहुँ, तऽ राम राम हरि हरि छी छी हिप हिप हुर्रे हाँ हाँ, ओसभ भऽ गेल विप्सा अलङ्कारक लक्षण। तऽ विप्सा अलङ्कारके चिन्हबाक इएह सभ अछि जे विप्सा अलङ्कारक अर्थ होइत अछि जे कोनो भावके तीव्र कोनो भावके तीव्र सम्प्रेषणके लेल माने कोनो भावके व्यक्त करैके लेल अनायास मुँहसँ कोनो आनन्द उल्लास आ विस्मय आदिके घड़ीमे कोनो शब्दके दोहरा कऽ बाजल जाइत अछि, जेना हँ हँ हिप हिप छी छी हरि हरि राम राम, ईसभ तऽ भऽ गेल विप्सा अलङ्कारक लक्षण। आगाँ देखब हमसभ शब्दालङ्कारक अन्तिम भेद अछि पुनरुक्ता भास अलङ्कार। पुनरुक्ता भास अलङ्कारमे भऽ गेल एहिमे कोनो पदके कोनो शब्दके पुनरुक्ति नहि रहैत अछि, मात्र शब्दके पुनरुक्तिक आभास होइत अछि। भिन्न शब्द रहनहुँ समान शब्दक प्रयोग आभास, माने शब्दके पुनरुक्ति नहि कयल गेल रहैत अछि, दोहराओल नहि गेल रहैत अछि, मुदा पदके पढ़लासँ आभास होइत अछि जे कोनो शब्दके बार बार ओहि पदमे दोहराओल गेल अछि। तऽ एहिके भऽ गेल पुनरुक्ताभास अलङ्कारक लक्षण। तऽ आउ एक उदाहरण द्वारा देखै छी जे पुनरुक्ताभास अलङ्कारक केहन उदाहरण होइत अछि। पहिल उदाहरण अछि घनश्याम चतुर्भुज दानवारी बाहर भीतर तुरु सुनिहारी। एहिमे चतुर्भुज आ दानवारी एहि दुनू पदके दोहराओल गेल अछि। दुनू पदक अर्थ लगभग लागि रहल अछि भगवान विष्णुके रूपमे कहल गेल अछि। तऽ पुनरुक्ता भेल, पुनरुक्तिक आभास भऽ रहल अछि। घनश्याम चतुर्भुज आ दानवारी, चतुर्भुज 4 गो भुजावला आ दानवारी जे दान करै छथि, भगवान विष्णुके अर्थमे एहि दुनू पदके प्रयोग भेल अछि। तऽ आभास भऽ रहल अछि पुनरुक्ति, चतुर्भुज आ दानवारी। तऽ ओ भऽ गेल पुनरुक्ति अलङ्कारक उदाहरण। जे शब्दमे भिन्न भिन्न शब्द रहलहुँ समान शब्दक प्रयोगक आभास भऽ रहल अछि। घनश्याम चतुर्भुज दानवारी बाहर भीतर तुरु सुनिहारी। अगिला उदाहरण देखब। उदाहरण दोसर अछि आयल सावन मास नव घन मेघक रब घोर, कुहकि कुहकि सब दिस सखी हरै हमर मन मोर। इहो पदमे देखियौ जेना नभ घन आ मेघ ई तीनू लागि रहल अछि जे आकाशके रूपमे नभ आ मेघके एके अर्थ जेना भऽ रहल अछि ताहिके अर्थमे भऽ रहल अछि। लेकिन एहिठाम शब्द शब्द नभ घन आ मेघ सब शब्दके अर्थ भिन्न भिन्न अछि। एहि पदमे नभक अर्थ भेल आकाश, नभके अर्थ भऽ गेल आकाश, घन माने भेल विस्तार या घनगर कोनो चीजके कहै छै, घनघोर जेना भेल घनघोर माने बहुत सघन भऽ गेल ताहिके घनघोर कहल जाइत अछि। आगाँ भेल मेघक, मेघ मेघमे भऽ गेल जल। आयल सावन मास नभ घन मेघक रब घोर, ताहिके रूपमे भऽ गेल जे नभ माने आकाशमे घनगर मेघ आयल अछि जाहिसँ जल वर्षाक सम्भावना, घर मेघक रब घोर। कुहकि कुहकि सब दिस सखी, जखन बारिश अबै छै मेघ छायल रहैत अछि बादलमे, तखन कि कुहकि कुहकि सब दिस सखी हरै हमर मन मोर। आ सब दिस की कऽ रहल अछि मोर जे अछि ये मोर मयूरके अर्थमे भेल अछि आ ये हमर आ मोरके देखियौ पुनरुक्तिके अर्थ भान भऽ रहल अछि, आभास भऽ रहल अछि। जेना हमर आ मोर दुनू एके अर्थमे प्रयोग भेल अछि। मोर मोर शब्द माने होइ छै सेहो हमर भऽ जाइत अछि। कखन हरब दुख मोर भोलानाथ विद्यापति कहने छथि, तऽ मोरो माने भऽ जाइत अछि हमर। हमरके रूपमे भऽ जाइत अछि, लेकिन मोर ओहिठाम जे प्रयोग भेल अछि मयूरके शब्दमे, एहिठाम मोरके अर्थ भऽ गेल मयूर। जे कुहकि कुहकि सब दिस सखी हरे माने हरण कऽ रहल अछि हमर मन, हमर मनके कोन चीज, तऽ मयूर मोर। तऽ एहिठाम देखियौ शब्दके आभास भऽ रहल अछि, पुनरुक्तिके आभास भऽ रहल अछि, लेकिन पुनरुक्ति नहि कयल गेल अछि। तऽ एहि तरहे पुनरुक्ताभास अलङ्कारके लक्षणके पकड़ल जाइत अछि। ताहिमे भऽ गेल आयल सावन मास नभ घन मेघक रब घोर, कुहकि कुहकि सब दिस सखी हरै हमर मन मोर। तऽ भऽ गेल पुनरुक्तिभास, पुनरुक्ता दोभास अलङ्कार। अगिला अछि इएह अलङ्कारक पद। देखियौ आन न मुखक समान अछि नाक नासिका दास, सुन्दर तब पद चरणसँ जलद कमल छवि भास। देखियौ आन न मुख, आनमे न के अगर जोड़ि देबै तऽ की भऽ जेतै आनन, तऽ आनन से भऽ जाइत अछि, इहोके अर्थ होइत अछि मुख, मुखरा, आनन आ मुख के सेहो भऽ गेल। इहोमे जे अछि शब्दके पुनरुक्तिके आभास भऽ रहल अछि। लेकिन फेर ओहिठाम ओहि न के आर आ न के, न के अलग कऽ के देखियौ तऽ आन आ न, आन आ न अलग अलग छै। तऽ आन माने भेलै दोसर आ न माने नहि, दोसर नहि मुखक समान अछि, मुखक दोसर नहि मुखक समान अछि के अर्थमे भेल अछि। तऽ इहोमे पुनरुक्तिके भास भऽ रहल अछि, लेकिन पुनरुक्ति नहि कयल गेल अछि। तऽ आन न मुखक समान अछि नाक नासिका दास। एहिमे नाक भऽ गेल नाक आ नासिकोके नाकोके अर्थमे अगर पर्यायवाचीमे देखबै तऽ नासिका माने नाके होइ छै, लेकिन ओहिठाम नासिका भऽ गेल नाकमे जे पहिनै छियै कोनो यन्त्र सोनाके कोनो चीज, तऽ ओहिके नासिका सेहो कहल जाइत अछि। तऽ ओहिके अर्थमे तऽ नाक की अछि? तऽ नासिकाके दास अछि। नाक सुन्दर लागि रहल अछि, नाकमे कोनो यन्त्र पहिनाओल गेल अछि, तऽ ओ की अछि? नाक नासिकाके दास अछि। सुन्दरी तब पद चरणसँ, सुन्दरी तब पद, सुन्दरी अहाँके पद जे अछि एहिमे चरणके अर्थ भेल चतुर्थांश। पद माने पैर, चरण माने चतुर्थांशसँ। सुन्दरी तब पद चरणसँ, पद आ चरण दुनूके अर्थके आभास भऽ रहल अछि जे समान शब्द अछि, लेकिन ओ समान शब्द नहि अछि। सँ जलद कमल, जलद आ कमल इहोके आभास भऽ रहल अछि जे समान अर्थवला पद अछि। जलदो माने कमल होइत अछि आ कमलके भेल, लेकिन एहिठाम जलद माने भेल कमल आ क म मे ल के हटा कऽ देखियौ तऽ की भेल? कमल माने कम भेल। कोनो चीज नहि छै पानि कमल, पानि कमल माने पानि कम भेल। इएह जलद कमल माने जल कमल कम भेल। छवि आ भास, भास माने भेल भासित माने प्रतीत भेनाइ, तऽ ओहिके छवि केहन भऽ रहल अछि? छवि माने भेल देखैमे आ प्रतीत भेनाइ भेल आभासित भेनाइ। तऽ इहो दुनूके पदके आभास भऽ रहल अछि जे पुनरुक्ति अछि, लेकिन दुनूके अर्थ समान समान अछि। इहोमे पुनरुक्ति लागि रहल अछि दुनू पदके, लेकिन दुनूके अर्थ अलग अछि। इहो ठाम पुनरुक्ति लागि रहल अछि, लेकिन अर्थ सब अलग अछि। इहो ठाम इहो ठाम देखियौ मोर आ हमर, इहोमे पुनरुक्ति लागि रहल अछि, लेकिन सबके अर्थ की अछि? अलग अलग अछि। तैँ ओहिठाम आभास भऽ रहल अछि कोनो शब्दके दोहरेबाक, लेकिन मुख्य रूपसँ वास्तविकमे शब्दके अर्थ भिन्न भिन्न अछि, दोहराओल नहि गेल अछि। तैँ ई अलङ्कारक लक्षण भऽ गेल पुनरुक्ताभास अलङ्कारके लक्षण। एहि तरहे हमसभ एखन देखलहुँ तीनटा अलङ्कार, वक्रोक्ति अलङ्कार, विप्सा अलङ्कार आ पुनरुक्ताभास अलङ्कार। एहिमे ई शब्दालङ्कारक भेद छल। आइ शब्दालङ्कार खतम भेल। एहिके बाद वला वीडियोमे आब हमसभ देखब अर्थालङ्कार, अर्थालङ्कारक भेद सब। वीडियो यदि नीक लागल हुए तऽ आर एस मैथिली चैनलके लाइक, सब्सक्राइब आ शेयर करी। आ रिजल्ट आबि चुकल अछि नेटके, तैँ आब बहुत जल्द फेर पुनः से फॉर्म भरनाइ चालू हैत आ जुलाई आओरमे भऽ सकैए, फेर जूनमे नेटके परीक्षा भऽ सकैए। तखनसँ लागि जाउ, टारगेट बनाउ जे एहिबेर नेट जे आर एफ निकालबाक अछि, अवश्य निकलत। 6 महीना कोनो आन परीक्षा अछि, कोनो बैंकके कोइ तैयारी कऽ रहल छी, रेलवेके कऽ रहल छी, तऽ ओहि सबके एखन छोड़ि दियौ। अगर नेट निकालैके अछि तऽ 6 महीना ओहिपर लागि जाउ तऽ अवश्य निकलि जायत। बहुत बहुत धन्यवाद।